बोलते नहीं है, आपके साथ नहीं बोलते। भोरे से दिन खराब अछि। Sales head, MRD head, ZBM. जाइ छी दुर्गो बेटी के मार्केट लऽ कऽ। इसके बारिश अखनो तक कंटिन्यू टिपटिपा रहल छै। बड़का अधिकारी सब आबि रहल छथिन। तऽ बलवीर भाई के इंतजार तखन से कऽ रहल छियै। तबियत तबियत डाउन छै, एक पूरा तंग केने छथिन। एलहुँ हँ तऽ छै पूरा तबियत पूरा डाउन छै, पूरा घर माथ पर उठा लै छी। कोनो सुपर हीरो से कम नहि छै। देखै छै बेचारी के मुँह सुखा गेलियै, तबियत खराब भऽ गेल। बहुते सामान सब छलहुँ माँ, ठीक भऽ कऽ टनटना गेलखिन हँ। माय मैथिली बजना नहि सिखेलक? बियाह भऽ गेलहुँ हँ लेकिन एखन तक बुद्धि नहि एल। भोर प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक आयब, स्वस्थ आयब, दनदना रहल आयब। तऽ स्वागत अछि अहाँके आइके ब्लॉगमे। आइके ब्लॉग डायरेक्ट मार्केटसँ स्टार्ट होइ। लाइक उठलहुँ हँ 6 बजेमे, फटाफट वी सी वगैरह ज्वाइन केलहुँ हँ आ तुरन्त निकलि गेलहुँ मार्केट फोटो वोटो डालैके लेल। ठीक छै, कियाकि आब टाइमिंगके हिसाबसँ फोटोके अटेंडेंस लागि रहल छै। फोटो डालैके मतलब छै बेसिकली एतऽ अटेंडेंस लगेनाइ कि अहाँ उपस्थित छी मार्केटमे कि नहि। तऽ अभी टाइमके अकॉर्डिंग अटेंडेंस लागि रहल छै, 6 बजे 7 बजे ना। आओर एलहुँ हँ मार्केट तऽ देखलहुँ हँ भाइ, कनी कालके बाद देखलहुँ हँ कि हमर गाड़ी पंचर अछि। तऽ बैसल छी, गाड़ीके पंचरवला दुकान खुलतै तऽ पंचर बनवा ओकर बादे कतहु जा सकै छी। आओर साथमे इम्हर आलोक सरके बी सी ऑलरेडी चलि रहल छै। ई सब कंटिन्यू चलैत रहतै, तऽ बातके बात। चलू फेर आबै छै पंचरवला, पंचर बनायब, ओकर घर निकलब, फेरो रेडी भऽ कऽ मार्केट निकलब। देखियौ, अपन धनो रानीके दऽ देने छियै। आइ लागैए भोरेसँ दिन खराब अछि, कैलाकि मार्केटमे ऑलरेडी आबि रहल छथिन sales head, M R D head, Z B M sir. तऽ मार्केट ऑलरेडी खचाखच रहतै आइ बड़का अधिकारी सबसँ। ओना एखन तक हमर मार्केटके विजिटके कोइ प्लान नहि छै, रोड मैपमे हमर मार्केटके विजिट नहि छै। दरभंगा मार्केट छै, काल्हि मधुबनी मार्केट छै। लेकिन फिर भी आयल छथिन तऽ कनि तऽ प्रेशर बिल्डअप रहिते छै। आओर ऊपरसँ गाड़ी आई ओना धनो हमरा धोखा दै नहि यऽ। पंचर बनवा लेब, ओकर बाद टनाटने भऽ जेतै। लेकिन फिर भी भोरे भोर पंचर भऽ गेल, ओहो बड़ा गलती छै। यहाँ के पंचर बनवा रहल छी हम सूरी स्कूल से पीछे पेट्रोल पंप के पास में। तो बगल में पेट्रोल पंप अछि और सूरी स्कूल बगल में। गाड़ी के पंचर बनवा के आबि गेलहुँ हँ। ओकर बाद मस्त फ्रेश त्रेश भेलहुँ हँ, नहेलहुँ सुनेलहुँ हँ, रेडी भऽ गेल छी, नाश्ता वास्ता सब चीज कऽ लेलहुँ हँ। दुर्गा बेटी के मम्मी हमर गृहमंत्री अपन हाथ से नाश्ता तास्ता करवा देलखिन हँ, खाना पीना खिया देलखिन हँ कि भाई मार्केट जा फेर किछु लंच करब नहि करब पता नहि। ठीक छै। बाप रे, डरि गेलियै। गिरले पावर बैंक गिरले आ दुर्गा बेटी डरि गेलखिन हँ। दलपोखी भऽ गेल छथिन। दलनान मनाए नो डर, ब्रेव बच्चा है तुम मिला। तब निकलब मार्केट और मार्केट निकल के ओना तैयार तऽ भऽ गेल छलहुँ काफी देर पहले मार्केट, लेकिन अब निकलब एहि लेल कियाकि तकरीबन 1 घंटा से कंटिन्यू बारिश भऽ रहल अछि। आ बारिश एते तेज भेलै आ बारिशमे के निकलत मार्केट? एहि लेल कनि लेट तऽ भऽ गेल अछि, 9:30 बाजि गेल अछि लगभगमे। के दुर्गा बेटी जाइ छी आइ दुर्गो बेटीके मार्केट लऽ कऽ चलबै मार्केट घूमऽ लेल। काल्हि जेथिन दुर्गा बेटी, काल्हि जेथिन घूमऽ लेल दादाजीके साथ। दादाजी काल्हि दुर्गा बेटीके लेल सरप्राइज ट्रिप बुक केलखिन हँ। काल्हि जेबै घूमऽके लेल दादाजीके तरफसँ सरप्राइज। देखियौ, कनिया हमरा आइडिया दऽ रहल छथिन कि कहियौ कि ई हम अहाँ सबके काल्हि बतायब कि हम कतऽ जायवला छी। ताबे तऽ अहाँ सब गेस करू कि हम कतऽ जायब। तऽ गेस करियौ अब कनि कमेंट में बताओ। और कमेंट में बताओ। अब गृह मंत्री के ऑर्डर छै तऽ आब अहाँ सबके करऽ पड़त। भाई करू, गेस करू आ कमेंट करू। चलू फेर निकलै छी मार्केट। बाय बाय कहि दियौ दुर्गा जी, बाय बाय। निकलि रहल छी मार्केट, लेकिन दिक्कत ई अछि कि बारिश अखनो तक कंटिन्यू टिपटिपा रहल छै, लेकिन कनि कम छै पहले से। लेकिन निकलनाइयो जरूरी छै, नहि निकलब तऽ बाते नहि बनतै, कियाकि बड़का अधिकारी सब आबि रहल छथिन। किछु नंबर नहि हेतै, किछु अपन फिगर नहि दिखत तऽ नहि नीक लगतै। एहि लेल निकलि रहल छी मार्केट। हमर धनो रानी तैयार अछि पूरा भींग भाँगि कऽ। देखै छी, सबसँ ज्यादा खुश तऽ ई आम गाछ सब छै कि कतेक नीक अछि, बारिश भऽ रहल छै। हमरा सबके लेल दुखी अछि बारिश छै तऽ, लेकिन आम गाछ सबके लेल, पेड़ पौधा सबके लेल कतेक खुशीके बात छै। हल्का हल्का पड़ि रहल छै, बहुत गर्मी छलै, कतेक नीक लहलहा रहल छै पेड़ पौधा सब, तऽ नीक लागै छै। चलू फेर निकलै छी मार्केट, बाय बाय। तऽ घरसँ निकललहुँ मार्केटके लेल, मार्केट निकलब लेकिन बीचमे वीसी होबऽ लागल आओर साथमे बारिश बहुत तेज होबऽ लागल, तऽ फेरो एक जगह रुकि गेलहुँ जगतपुरमे। वीसी खतम भेलाके बाद आशुतोष भाइ पुछलखिन कहाँ है, तऽ कहलियनि जगतपुरमे अभी आबि जाउ, मिलै छी एक जगहपर। बारिशे तऽ भऽ रहल छै, कतऽ जायब मार्केट? एहि लेल कनी काल लेल आबि गेल छी राँटी चौकपर। एतऽ बलवीर भाइके इन्तजार तखनसँ कऽ रहल छियै, लेकिन बलवीर भाइके था पता नहि छै। अखन तक 2 कप चाय पी लेलहुँ बलवीर भाइके इन्तजारमे, लेकिन बलवीर भाइ अखन तक एलखिन नहि। आब देखै छी बारिश ऑलमोस्ट लागि रहल अछि छुटि गेल अछि। ओना लड़का सब नंबर तम्बर तऽ कऽ रहल छै, लड़का सबके लाइन कऽ देने छलियै तऽ नंबर भए रहल छै, लेकिन फिर भी लागि रहल अछि बारिश अब छुटि रहल अछि। तऽ निकलै छी मार्केट कनी कालके लेल, तऽ जरूर निकलब किछु नंबर घिचवा दिअ, कैलाकि बड़का अधिकारी सबके विजिट छै आ नंबरके हालत गिरल रहतै दरभंगा मधुबनीके तऽ फेर फालतूके हमर सबके चाहता एस एम सरके दूगो बात सुनायल जेतै, जेकि नहि नीक बात छै। निकलै छी कनी कालके लेल मार्केट। हमरा देखै छी कनी काल आओर बलवीर भाइके पहिले वेट करै छी कि बलवीर भाइ कते देरमे एथिन, कैलाकि ओ 5-5 मिनट कऽ कऽ 1 घंटा लगा देलखिन एखन तक। तऽ देखै छी आओर कते देरमे होइ छै हुनकर 5 मिनट पूरा। आशुतोष भाइ सबके छोड़िकऽ मार्केट निकल छलहुँ, ठीक छै। बलवीर भाइके तऽ इन्तजार करैत करैत पूरा दिन लगै छलै आइ पारे भऽ जेतै। बहुत देर वेट केलहुँ, लेकिन बलवीर भाइ एलखिन नहि। पता नहि आब कोन चीजके चक्कर छै। तऽ आशुतोष भाइके छोड़िकऽ ओकर बाद फेरो मार्केट निकलल छलहुँ। मार्केट जाकऽ मतलब मार्केट की गेलहुँ, लगभग समझो कि आशुतोष भाइ सबके साथेमे ऑलमोस्ट आइ पूरा दिन बीत गेल अछि, कैलाकि साथेमे छलखिन ओहो, ठीक छै। तऽ मार्केटमे कोनो ओहन काम नहि भऽ पायल। रीजन ई अछि कि भाइ बारिश कंटिन्यू भऽ रहल छलै आओर मतलब लड़को सब कनि अजीब अलसा गेल छलै। सुबहमे निकलल छलै, बारिश होबऽ लगलै 11 बजे तक, 11 11:30 बजे तक कंटिन्यू बारिश भेलैए। लड़को सब अलसा गेलै। फेरो एखन साँझमे कनि काल के निकलल हेतै, लेकिन वएह छै कि हम आबि गेल छी घर, किएकि गृहमन्त्रीके फोन आबि गेल छलै कि अहाँके लगभगमे 1-1.5 2 बजेके आसपास कि तबियत कनि ज्यादा डाउन अछि, ठीक छै, देह दर्द कऽ रहल अछि। तऽ हुनका कहने छलै कि नाइस टैबलेट लऽ लिअ पप्पासँ, नाइस टैबलेट खा लिअ। तऽ एहि लेल आबि गेल छै कनि सवेरे घर। आ देखियौ अहाँके से गृहमंत्री जीके दिखाओ। देखियौ गृहमंत्री जी एकदम तबियत तबियत डाउन छै, आँखि पूरा बंद केने छथिन। एलहुँ हँ तऽ जगेलहुँ हँ की दादा तबियत खराब? अब तो खाना वाना कुछ खाइए? मेडिसिन लेते पप्पा को बोले थे। देखै छियै पूरा तबियत पूरा डाउन छै। देखै छियै आब केना की होइ छै। बड़ा मूड अपसेट भऽ जाइ जखन हिनकर तबियत खराब होइ छै। हमर तबियत खराब होइ छै तऽ हम तऽ पूरा घर माथपर उठा लै छी, लेकिन जखन हिनकर खराब होइ छै तऽ पता नहि हमरा किछु आओर भऽ जाइए। चलू फेर। आओर एकटा बात कहू, हमर जे गृह मंत्री छथिन ने, ओ कोनो सुपर हीरोसँ कम नहि छथिन, किएकि एक तऽ हुनकर बुखार छनि, काफी तेज बुखार छनि, तकरीबन 100के आसपासमे छनि, जे अहाँ सब देखबे केलियै कि केना सुतल छलखिन जखन एलहुँ तऽ। ओकर बावजूदो जखन एलहुँ हँ तऽ कनी कालके बाद उठि कऽ उठि पुठि कऽ पानि पिए पानि पिए। अच्छा पी लेते हैं भाई, कनी देर रुकि जाउ, पी लेब, हम अपने लऽ लै छी, कोन दिक्कत छै? भगवान 2टा पैर हाथ देने छथिन, लऽ लेब अपने। तऽ नहि दै छी तऽ नीक लागल ई चीज। तऽ उठलहुँ हँ, ओकर बाद देखल ओहो अपन उठलखिन हँ आओर जाकऽ मैगी बनाबऽ लगलखिन कि भाइ एलखिन हँ कमसँ कम नाश्ता तास्ता करथिन। तऽ नीक लागल ई चीज। आओर शायदे ककरो ककरो एहन मिलै छै गृहमन्त्री, सबके नहि मिलै छै। एगो मिलल छथिन हमर पिताश्रीके आ दोसर शायद हमरा मिलल छथिन। आब अहाँ सबके केहन की अछि पता नहि, सबके तऽ हम नहि चेक करऽ जाइ छी, लेकिन हँ बहुत कमके मिलै छै, ई बात हम जानै छी। अहाँ सबके दिखाबै छी एक चीज। देखियौ गृहमंत्री जी के मतलब ठंडा लागि रहल छै, कंटिन्यू बुखार छै तऽ ठंडा लागि रहल छै, आ चद्दर कम्बल ओढ़ि कऽ ओकर बाद मैगी बना रहल छथिन हमरा लेल। देखै छियै बेचारीके मुँह सुखा गेलियै एक दिनमे। कोइ नहि, ठीक भऽ जायत। तऽ सही बात छै, एहन बहुत किस्मतसँ मिलै छै लोकके, ठीक छै। आर कखनो कखनो तऽ अपनो अन्दरसँ एहन फील होइत रहै कि भाइ हमही नहि ओतेक केयर कऽ पाबै छियै बहुत हद तक जे केयर होबाक चाही, जे हम एतेक बिजी रहै छी। अभी तऽ 2 2 4 गो काज, अपन काज भऽ गेल, मार्केटके काज भऽ गेल, घरके किछु रहल काज, तऽ ब्लॉग एडिटिंग दिस that, एहि सबमे अपने एते बिजी भऽ जाइ छी। लेकिन कोइ नहि, आब मैनेज तऽ करऽ पड़तै, चाहे हुनका करऽ पड़तै चाहे हमरा, कनि मनि मैनेज करऽ पड़ै छै। लेकिन हमरा बुते ओतेक केयर नहि भऽ पा रहल छै, ई हमरा एहन फील होइत रहैए जतेक ओ केयर कऽ दै छथिन। चलू फेर देखै छी हुनका, मैगी तैगी बनाबै छी, साथमे मैगी खाइ छी। तऽ गृहमंत्री मैगी तैगी बनेलकै, मैगी तैगी खेलाके बाद कनि काल सुति गेल छलहुँ, कियाकि देखलहुँ गृहमंत्रीके तबियत खराब, तऽ देखने देखने अपनो तबियत खराब भऽ गेल। ठीक छै, देह हाथ सब दर्द करऽ लागल, अजीब सा फीलिंग होबऽ लागल। कियाकि हमहूँ आइ भोरमे जखन अहाँके जा रहल छलहुँ मार्केट, ओहि समय भींग गेल छलहुँ। ठीक छै, चूड़ा पीस छै। भोरमे जखन आइ जा रहल छलहुँ मार्केट तखन भींग गेल छलहुँ, तऽ भींगलाके रीजनसँ कनि हमरो डाउन तऽ भए गेल छल, कनि हल्का सा शरीर गरम भऽ गेल छल आओर अजीब सा दर्द भऽ गेल छै पूरा बॉडीमे। आओर देखियौ हुनकर तबियत ऑलमोस्ट ऑलमोस्ट अब ठीक ठाक छथिन, कैलाकि नाइस वाइस टैबलेट खेने छलखिन, अखन कनि ठीक छथिन। मतलब हँ कमजोरी है छनि, देह हाथ दर्द छै नहि, लेकिन ठीक छथिन। आ हमर तबियत आब डाउन लागि रहल अछि, कियाकि पता नहि ईसब पूरा दर्द कऽ रहल अछि अजीबसँ। तऽ हमरा लागि रहल छै कि वेदर चेंज भेलै, आइ बारिश तारिश भेलै, एहि चक्करमे ईसब चीज भऽ रहल छै। ठीक छै, आर हमर माताराम भ्राताश्रीके विदाइके लेल 25 तारीखके जा रहल छथिन भ्राताश्री अहाँके पटना। ठीक छै, आओर काल्हि सम्भाव कतहु घूमऽके प्लान अछि। ठीक छै, तऽ एहि चक्करमे हुनका टाइम नहि रहतै। ठीक छै, तऽ ओ आइए ओकर विदाइके लेल जे भी सामान होइ छै, चूड़ा तूड़ा भुजनाइ दिस that ईसब चीज कऽ रहल छथिन। कियाकि काल्हि हमरा ख्यालसँ बृहस्पति भऽ जायत, काल्हि नहि परसू बृहस्पति भऽ जायत, बृहस्पतिके भुजि नहि सकै छथिन। माताराम नमन जीके विदाइके लेल पूरा तैयारी कऽ रहल छथिन। देखियौ तऽ माताराम नमन बाबूके विदाइके लेल, मतलब छोटका भाइके विदाइके लेल चूड़ा मखान कोन चीज कोन चीज सब पैक कऽ रहल छथिन। इम्हर आमके खटमिट्ठी, नमनके आदत नहि छलै अचार तचार आमके खटमिट्ठी खाइके, लेकिन पटना रहै छै तऽ पता नहि कखनो चावले दालि खाइत हेतै या किछु ओहन, ताहि लेल अचार आओर खटमिट्ठीके आदत ओकरो पकड़ि लेलकै। बहुते सामान सब छलौ माँ, सामान सब गायब भऽ गेलौ। अच्छा एहिमे दऽ दियौ। अच्छा हमहूँ सोचलियै कि बहुते सामान सब छलौ, ए चूड़ा मखान गुल्ली बिकाजी सब चीज। हमर गृहमंत्री कनि ठीक भऽ कऽ टनटना गेलखिन हँ, नाइस ताइस खा कऽ तऽ पानि तानि भरि रहल छथिन। कुआँ से खींच के लेलखिन हँ। धनबादमे तऽ कहियो कुआँ से लेबे नहि केलहुँ, आ धनबाद से एके बार। अच्छा धनबादे से दायर लेलखिन हँ। धनबाद बिहार में नहीं है, वहाँ से लेके आए हैं हम, धनबाद से कुआँ उठा के। मैं मैथिली बना नहीं सिखेलक। हाँ तो बोलते नहीं है, आपके साथ नहीं बोलते हैं। कैसे बोलते नहीं, आपके साथ नहीं बोलते हैं। बाजै छथिन मैथिली, एहन नहि छै नहि बाजै छथिन, लेकिन हमरा साथ नहि बाजैत रहै छथिन। आ एम्हर देखियौ दुर्गा बेटी एकदम गल छै, देख रहल छै कि पप्पा हम एक चीज देख रहल छी 2-3 दिन से, अहाँ हमरा ब्लॉगमे नहि दै रहल छी, अहाँके ब्लॉग नहि फिलअप बढ़त, व्यूअर्स नहि बढ़त, हम ही आबै छी तखने व्यूअर्स बढ़ैया, हम नहि रहब तऽ व्यूअर्सो नहि बढ़त ना। दुर्गा बेटी इएह कहि रहल छै ने, अहाँ नहि रहबै तऽ व्यूअर्सो नहि बढ़तै ने। आ दुर्गा बेटी देखै छियै दुर्गा बेटी कहि रहल छथिन पप्पा हम नहि रहब तऽ व्यूअर्स नहि बढ़त। ई जे सोचि रहल छियै कि व्यूअर्स बढ़ि जायत हमरा बिना रहने, से नहि बढ़ऽवला अछि। दुर्गा बेटी, ए दुर्गा बेटी, अरे बाप रे, देखियौ दुर्गा बेटी के, देखियौ देखियौ छो, देखै छियै। एलेक्सा टाइम 8:38 है, तऽ 8:38 भऽ गेल अछि। हमहूँ सोचि रहल छी एडिट उडिट केना स्टार्ट कऽ दिअ, एडिट उडिट करै छी, खा पी कऽ सुतऽ के पता नहि तबियत डाउन लागि रहल अछि आइ सुबह से, मतलब कोनो ओहन नहि काज केलहुँ नहि किछु, लेकिन अजीब सा हरासमेंट अछि, अजीब सा हरारत अछि बॉडीमे, बारिशसँ भींग गेल ओहिके चक्करमे की की पता नहि, बहुत ज्यादा हरासमेंट लागि रहल अछि। आ एगो बात बताउ अहाँसभ, जखन वीडियोमे एते तक बनल छी तब सब्सक्राइब, लाइक आ कमेंट करैमे की दिक्कत अछि? नीक लागैए जे चीज, ओ चीज कमेंटमे डालू कि की नीक लागि रहल अछि। खराब लागि रहल अछि जे चीज, ओहो चीज कमेंटमे डालू, फेर हम सुधार करब। नहि नीक लागैए तऽ वीडियो डिसलाइक कऽ दियौ, कोइ दिक्कत नहि छै। नहि नीक लागैए तऽ डिसलाइको करू। हमहूँ तऽ समझबै, अच्छा एतेक आदमीके नहि नीक लागि रहल छै कि तऽ की रीजन हेतै, तऽ रीजन टटोलबै। आओर कमसँ कम भैया किछु करू नहि करू, सब्सक्राइब तऽ जरूर करू। अखन सब्सक्राइबर बेसके हमरा बहुत नीड अछि, अहूँ जानै छी किया रीजन, अहूँ जानै छी। आओर हँ, वीडियो अगर देखै छी तऽ पूरा वीडियो देखू। जतऽ बोरिंग लागैए तऽ कमसँ कम ओ पॉइंट पिंग कऽ दियौ कि अहाँके एते मिनटसँ लऽ कऽ एते मिनट तक बोरिंग अछि। पता नहि आब कते बोरिंग बनाबैत हो, कते नीक बनाबैत हो, ओ तऽ अहीं सब जानैत हैब। ओना हँ, हम अपना तरफसँ एफर्ट पूरा डालै छी कि नीक वीडियो अहाँ सबके दिखाउ, किछु नीक चीज दिखाउ। आओर हँ, आबऽवला समयपर एते गारंटी लै छी कि सबसँ बेस्ट रहत। ठीक छै, जते आदमी मिथिलामे बनाबै अछि ने वीडियो, जते आदमी मिथिलामे बनाबैए वीडियो आओर मैथिली भाषामे बनाबैए वीडियो, ओहिमे सबसँ बेस्ट रहत तऽ ओ हमर रहत, ई गारंटी अछि। एडिटिंगसँ लऽ कऽ हरेक किछु। ठीक छै, तऽ अखन होइ छै ने, लोक पहिले नर्चर करै छै, तऽ अखन हम खुदके नर्चर कऽ रहल छी। एक टाइम एतै जखन हम ग्रो कऽ जेबै, ओहि समय अहाँके बेस्ट देब। ठीक छै, तऽ कनि सपोर्ट करियौ मालिक, कनि शेयर तेयर कऽ दियौ अपने दोस्त यार फैमिली तैमिलीमे। कतेक अहूँ सब तंग करै छी यौ, एते तऽ कऽ सकै छी छोट भाय समझके या पैघ से भाय समझके। आ जे बड़ बुजुर्ग देख रहल छथिन तऽ अपन बाले बच्चा समझि कऽ कम कम शेयर तेयर कऽ दियौ अपन फैमिली ग्रुपमे, हमरो नीक लागत। जते ज्यादा वीडियो स्प्रेड हेतै, जते ज्यादा व्यूअर बढ़तै, सब्सक्राइबर बढ़तै, दिल खुश भऽ जायत। I love you रहत तखन हमरा तरफसँ अहाँ सबके। ठीक छै, तऽ चलू फेर मिलै छी कनी कालके बाद अहाँ सबसँ। अखनके लेल साइनिंग आउट। तऽ खाना पीना खा लेलहुँ हँ, रातिके भोजन भऽ गेल अछि। देखै छी एखनो तक हाथ झूठे अछि। एडिटिंग कऽ रहल छलहुँ, खाइत खाइत एडिटिंग कऽ रहल छलहुँ। हमर आदत सब बहुत गन्दा भऽ गेल अछि। देखियौ देखियौ, गिरलै गिलास। हम की कहलहुँ, हमर आदत सब गन्दा भऽ गेल अछि, जाहिके कारण कखनो मम्मीसँ, कखनो गृहमन्त्रीसँ, कखनो पप्पासँ सुनिते रहै छी। लोक कहै छै बियाह भऽ गेलौ हँ, लेकिन एखन तक बुद्धि नहि एलौ। वएह हालत छै, बियाह बस भेल अछि, बुद्धि नहि आयल अछि। तऽ खाना पीना खा लेने छी, जे रातिके भोजन छलै रातिके भोजन कऽ लेलहुँ। कटहलके सब्जी छलै, रोटी छलै। बीचमे एडिटिंगो कऽ रहल छलहुँ, एडिटिंगो ऑलमोस्ट कम्प्लीट अछि, ई हमर लास्ट क्लिप अछि। तऽ की कहू, एतऽ तक बनल छी तऽ फेरो कहब, सब्सक्राइब उब्सक्राइब कऽ लिअ, जे करऽके अछि कऽ लिअ। ठीक छै, जे जे करऽके अछि कऽ दियौ, अहाँके ऊपर छोड़ि देलहुँ। ओना उम्मीद अछि अहाँ कऽ लेबै। हँ, तऽ आइके लेल गुड राति। महादेव अहाँ सबपर कृपा बने रहथिन। आ देखियौ, हमर आँखिमे नींद लागल अछि। हर हर महादेव।